ए ना भैया हरदम फोने में रहै छै व्यस्त। कथी करै छै? खै मोबाइल खै। आ ओना क्या करै छियै? हरदम फोने में लगल रहै छै, एकोटा काम घर में नहीं भेटैया। काम भेट छै तऽ फोन में लगल रहै छै, काम करे वाला कोनो कमी छै? कतऽ एते फोन करै छै से कहू तऽ? तेरी भला कत यदि फोने करैत रहै छौ न तऽ ओकरे से कयल दियै तऽ नहि हेतियौ। यहाँ अपना बहिन बारे में एहन बात सोचै छियै, बड़ नीक लगै। केना के नहि सोचबै? दिन या राति 24 घंटा ओकरे से साइड छियै तऽ साइड से गप नहि करबै तऽ केकरा से करबै? काज कुमार साइड छै ओकरा से गप करै छै, कथी लए देखबै छै? हां ओकरे फोने हेतै, हेतै कतऽ? ओकरे फोन छोड़ी जे छै ने ओहिना करैत रहै छै, ओहिना करैत रहै छै। ओकर भिनाजू छियै, हमर साइड छियै तऽ गप नहि करबै तऽ? ए भिनाजू जे साइड छै, हमरा रो के भिनाजू या साइड छै तऽ कहाँ हरदम लगल रहै छै फोन? यहाँ तऽ लागि गेल छियै, हमरा पता फोन में की लगबै? अहाँ हरदम धेने रहै छै। बाजार जाइ छै तऽ 3-3 दिन ओने नहि जाइ छै, 4 दिन घरो नहि आबै छै। भगवान तऽ रहि जाइ छै तऽ अपन काम से नहि रहै छियै, ओना नहि ने रहै छियै। कतऽ रहि देबै? रहि देबै बाजार में। एकेटा काम रहै छै, 1000 काम रहै छै हमरा बाजार में, मजबूर में रहऽ पड़ै छै। तू ओते फोन करे के कोन जरूरी थी? फोन नहि करे बाजार जाइ छी 5 दिन नहि आबै छी, बाजार में करैत रहै छी तू। अरे तोरा के की विचार? सुन कथी करैत रहै छी? कोन कमाई करैत रहै छी बाजार में? हरदम जो ओकरा फोन करैत रहै छै। कोन काम? मोबाइल के दुकान खोलना छै तऽ मोबाइल के दुकान में 1000 बात रहै छै, कते के राति के बनबऽ पड़ै छै, कते के दिन के बनबऽ पड़ै छै। ओहिना ए भरि दिन में बनायल रहै छै, रातिो की मोबाइले बनबैत रहै छै। बोलो से बोल बोलो एना सुनो, ई दिमाग दोसर बुझलियै ने, हमरा दोसर दोसर तमस नहि जवाब सब कह दै बुझलियै ने। कथी कथी करै से क्या ले कथी के हमरा से मना करै छै? कहै छै तऽ और मिर्गी उठै छै। देखते रहै छै झापड़ हमरा। ए कथी के करे जी तोरा? कथी कर बाजार जाइ छै, बिजनेस करै छियै, मोबाइल के दुकान खोलना छियै, कुछ लेट भए जाइ छै, गोटा दिना रुको पड़ै छै, ज्यादा काम भए जाइ छै, शंखा पर शंखा करै छै। 12-12 बजे राति के एते बाजार। ए सुन शंखा कोनो बात नहि। कथी करै छै? जखन का रहबै तू की करबी? सुन नहि के रहबै से रहबै कथी हमरा के काम से ओहिना सो के लागी सो के लागी। हम सुन नहि कह शंखा ने जखन का तो बाजार में राति के कोन काम करे? तू अपन काम कर, माथा नहीं चाट। ए निकल का रे तू माथा नहीं चाट। पूछै छै केना के माथा नहीं चाट? अभी जवाब देलिया तोरा देबो गाबले गीत के फैल। अरे हम छियो बाप, हमरा दिया पर बाप एक एक का हिसाब। घर में रहै छै तऽ भरि दिन फोन आबिते रहै छै, मोबाइल के साइलेंट के। हम अपना पैर पर खड़ा भए गेल छियो ने बाबू, तोरा कोन जरूर छौ हिसाब? पैर पर खड़ा करे वाला के जब के ली तब तोहर जीत रहो ना, आप अपना से खड़ा छी। आ एको दा मोबाइल हमरा छुबटा नहीं दे। कथी ले छुबी मोबाइल? फिर मोबाइल दे बजे। ए ए सुन मोबाइल दे ने उल्टे चमटा धा दो कर वाला बात रे, तू अपना देखा रखा चिल्ला रे करे नहीं जी, मारबो झापड़ कान के जाली तोड़ देबो। ए यो हो रोटी न सोहाय छै चुप रे तो हाथ का पैसा नहीं हम बिगड़ गेल छी, बिगड़ गेल छी हम। हमें ई कहे तो पैर गाम में ककरो से बोला चाली नहीं रहे छै, बिगड़ गेल छी। तोरा पैर पर गाम में तऽ नहि रहै छै, फोन में हरदम लगल रहै छै तब रहै छै। आ सुन रे कनिया, तू अपना पैर पर खड़ा भए गेली। यो सर्विस फोन करै छै के खाइयो फोन आबै छै, खाइयो टा के छुट्टी छै गप बाप के उ छौरी जे छै ने की करता है? बहिनो से ते कथी करता? ओकरा बहिन के नहीं हटै छै यो। फर नंबर बजै छै, फर नंबर घुमा देबो। तू बीच में नहीं पड़, से कह दै छियै हम सब हमरा दुनू प्राणी वाला बात छै, तू बीच में नहीं पड़तै। बियाह तू ककरा संग केने छी से तू नहीं देखै छी? हम नहीं देखै छी। ओकरा संग में केने छी। आ तू गप कतऽ करी? ओकरे बहिन छियै ने, साइर छियै तऽ एक रति गप सप ओकर करै। बहिन के छियौ? हम निगरो दुनिया गप करै छियै, तू सोचैत रहै छै ओकरे से करी। तू करबिही कथी? तऽ फोन वाला से करै छै तऽ नहि करबै? कतऽ करी? अब दिमाग खराब क्या कर रख दै छियै? एक रति मिस कॉल चुप ने, एक रति मिस कॉल करै छै थोड़ी फोन कर दे। तऽ की कहै छी? के काम छै आदत के? अजय हमरा फोन तोन नहीं कर। के कहबै नहि करके? ओ दोनो लोग छौ ना, क्यों लोग छै? हैं बिन लोग है। डार्लिंग माने की है? हम हो सुन लिए बहाली में डार्लिंग माने के एकटा साथी छै हमरा, ओकरा डार्लिंग कहै छै, हमरा के छोड़े छाड़ में चलै माने छौड़ा में डार्लांग होना चाहिए कि डार्लिंग? डार्लिंग है छै सिखबै इंग्लिश से कहियो पढ़लो नै रे, अखनी सोझे हमरा पढ़बै ओकरा ओतऽ तक चलि जाइ छै। चुप ना तू, तू चुप ना, तू बीच में क्या बाजै? हमरा आबै छै तऽ छूटे भाई जी साहब एक के सटका में लोग जब लिखे चुप तू घर का काम कर घर। घर का काम करे का नौकर छियै कोई ई होइ छौड़ी पाछू देखी है तू अपने हम गाम जाइ छै न गाम जबै सब गाम छोड़ी ए फागुन में ओकर बियाह हे कए देबै हटाइए देबै अपने अपने दिया पुता छै बियाह के अहाँ के दया हमर बहिन अहाँ के कथी क्या के देख लिए तू अपना पैर पर खड़ा छै तू अपना पैर पर खड़ा हुआ अपना पैर पर खड़ा कते ना रहबै झूठे फूसे के फोन बोलो से लोग ल करन अपने साथ का मिर्गी उठ जे हमर गो कता करी से काम करन मोबाइल देते तब ना करबै ओ एक मोबाइल से लेना रहे हरदम हमरा किन कान दै छै हां त किन कान देते त वएह करऽ पड़तै ठीक हेतै ठीक है तब तब ओ शांत झूठे फूसे के उ करतै त उ अपने के साथ पागल भए जे हमर गो कता अनका पर कथी ने तू हाथ डाल फोन कर हम 10 टा फोन कर हां साइड जे त साइड जका रह न हो ये हरदम डार्लिंग म आउँदै छु भन नेपाली बाप कहियो नेपाली पढ्न झल रे नेपालीमा हिन्दीमा कुरो गर्छ साला न त। नमस्कार हम राम खेलन। देखियो शहर के चक्कर में नहीं पड़ू बर्बाद भए जेबै। देखै छियै हमर घर अंगना में सब थौआ भए गेल छै घर परिवार बुढ़वा हमर देखियो दिन राति मुड़ी झिलबैत रहै छै लेकिन हमहूँ बर्बाद भए गेल छी। हम एकटा वीडियो बनेलहुँ मैथिली वीडियो यहाँ सबके जब नीक लगल हैत लाइक शेयर सब्सक्राइब करब और कमेंट लिखे ला नहीं छोड़बै और वहाँ से बढ़िया लागत तब बेल आइकन घंटी के दबे बेटा। आ यो बात हम कहै छी धिया पुता रहै छै लाजा लाजा तऽ उ फोन तोन करिते रहै छै तऽ उ पकड़मे हमरा नहि छै पड़ैके अपना घरके समटू ने पॉइंट लगा देबै। अजमाले रहै छी। नमस्कार नमस्कार। हम रसम लाल राजवंशी आ चूना लगा के दलाकन के दबा।